शुक्रवार क बेनीपट्टी प्रखंड के कतेको सरकारी स्कूल में शिक्षा विभाग के अपर मुख्य सचिव के पाठक के औचक निरीक्षण स हलचल तेज रहल। एहि कड़ी में जतऽ बेनीपट्टी प्रखंड के 2 एचएम समेत 4 शिक्षक के वेतन स्थगित करे के और बीपीएम के सेवा समाप्ति करे के निर्देश जिला शिक्षा पदाधिकारी के देल गेल। के पाठक मुख्यालय के स्कूल के निरीक्षण क सीधे अरेर के बेसिक स्कूल पहुंचला। के पाठक के स्कूल पहुंचते शिक्षक के डर के मारे हाथ पैर फूले लागल। अपर मुख्य सचिव शिक्षक के उपस्थिति देखला, जतऽ 2 शिक्षक अनुपस्थित छला। एसीएस पाठक तुरंत डीईओ के दुनू शिक्षक के वेतन स्थगित करे के निर्देश देला। एहि दौरान के पाठक स्कूल के भवन, शौचालय, एमडीएम आ अन्य सुविधा के जानकारी लेला। एहि स्कूल परिसर में संचालित एनपीएस के भी जायजा लेला। जायजा के क्रम में के पाठक दुनू स्कूल के एचएम के वेतन स्थगित करे के निर्देश देला। अतः फेर आवे के बात कही अरेर के राजकीयकृत मध्य विद्यालय पहुंचला, जतऽ ओ करीब आधा घंटा तक निरीक्षण केला। निरीक्षण के दौरान के पाठक जे भी स्कूल में गेला ओतऽ एक एक क्लासरूम, शौचालय, ऑफिस के निरीक्षण करैत नजर एला। अरेर के राजकीयकृत मध्य विद्यालय में ओ स्मार्ट क्लास में शिक्षण गतिविधि के संग स्कूल के अन्य योजना के पड़ताल क सब बिंदु पर जानकारी लेला। जाहि के बाद ओ उत्क्रमित मध्य विद्यालय भदुली पहुंचला, जतऽ पहिले त बीपीएम अनुराग कुमार के 1 सप्ताह के वेतन काटे के निर्देश देला। फिर जानकारी लेवे के दौरान ओ असंतुष्ट नजर एला। पुनः डीईओ के निर्देश देला कि बीपीएम अनुराग कुमार के 1 सप्ताह नहीं बल्कि 15 दिन के वेतन काटल जाए। बीपीएम अनुराग कुमार पर कार्रवाई अतै नहीं रुकल। मुख्य सचिव के पाठक जखन रसोईया से जानकारी ल रहल छलथि त बीपीएम किछु कहे के लेल अपर मुख्य सचिव के टोकला, जकर बाद के पाठक बीपीएम अनुराग कुमार के सेवा समाप्ति करे के निर्देश डीईओ के द देला। सब जगह पर के पाठक के देखे के लेल लोग के भीड़ जुट चुकल छल। अतः से निकलैत सीएस पाठक बेनीपट्टी के सरिसब मध्य विद्यालय के निरीक्षण केला, जतऽ के व्यवस्था देख क ओ काफी संतुष्ट नजर एला आ एचएम के कतेको आवश्यक दिशा निर्देश देला, जकर बाद ओ मधवापुर के लेल निकलि गेला। एहि दौरान बेनीपट्टी के भदुली में उत्क्रमित मध्य विद्यालय के आसपास सड़क पर ठार ग्रामीण स्कूल के खामियां के बारे में सेहो के पाठक के बतेला। ई तमाम एक्शन रिएक्शन बेनीपट्टी अनुमंडल के सरकारी स्कूल पर के पाठक जे अपर मुख्य सचिव शिक्षा विभाग के छथि हुनका द्वारा लेल गेल।